नमस्कार सब गोटे के स्वागत अछि मिथिला फूड में। हम संचिता कर्ण। आइ हम बहुत इजी तरीका से बहुत टेस्टी परफेक्ट पूरी बनाबऽ के रेसिपी शेयर करऽ जा रहल छी। वीडियो के लास्ट तक देखब। वीडियो के लास्ट में हम पूरी बनबैत काल होबऽ वाला कॉमन मिस्टेक और पूरी नीक से नहीं फूलऽ के कारण सेहो शेयर करब, ताहि दुआरे वीडियो के लास्ट तक वॉच करब। ई पूरी के रेसिपी फॉलो कऽ कऽ अहाँ बाजार से भी टेस्टी पूरी तरकारी घर में बना कऽ तैयार कऽ सकै छी। वीडियो स्टार्ट करऽ से पहिले यदि चैनल पर नया छी, चैनल के अखन तक सब्सक्राइब नहीं केने छी तऽ चैनल के सब्सक्राइब करब आ वीडियो नीक लागत तऽ लाइक करब। चलू तऽ आब बेसी देरी नहि कऽ कऽ रेसिपी स्टार्ट कऽ लै छी। सबसँ पहिले तऽ हम लऽ लेने छी एकटा बर्तन। एहिमे हम राखि लेलियै 1 बाटी गहूँमके आटा साथे 1 बाटी मैदा। दुनू चीज मिक्स कऽ कऽ बनेलासँ पूरी बहुत नीक बनै छै। कनिक हम राखि लेलियै एहिमे नून, साथे 3 चम्मच राखि लेलियै सनफ्लावर तेल। एना कऽ कऽ सनफ्लावर तेल रखलासँ पूरी क्रिस्पी बनै छै। साथे हम कनिक जमाइन राखि लेलियै। जमाइनसँ टेस्ट सेहो नीक होइ छै, ई पेटके लेल सेहो नीक होइ छै, ताहि दुआरे एहिमे जमाइन सेहो राखि लेलियै। आब एहिके नीक जकाँसँ पहिने मिक्स कऽ लेब। आटा के नीक जकाँ से मिक्स कऽ लेला के बाद एहिमे हम राखि लै छी पानि। कमे कमे कऽ कऽ पानि राखब। आटा एतऽ कनि कड़ा ही सनबै, नॉर्मल रोटी बनबै छी ओहिसँ कनि कड़ा सानऽ के छै। एना कऽ कऽ कड़ा आटा सानलासँ पूरी परफेक्ट बनै छै। आटा के सानि लेला के बाद एहिके हम एकटा प्लेटसँ झाँपि कऽ छोड़ि दै छी 10 मिनट के लेल। ताबे एम्हर हम आलू के तरकारी बना लेब। एतऽ हम पैन में राखि लेलियै 5 चम्मच जते तेल, साथे तेजपात आ 2टा सूखल मिरचाई सेहो तोड़ि कऽ राखि लेलियै, आधा चम्मच 5 फोरन। ई सब कनिक लाल भऽ गेला के बाद एहिमे राखि लै छी प्याज। प्याज के चलैबते 1 मिनट के लेल भूजि लेलहुँ हँ। ताहिके बाद राखि लेलियै एकटा मीडियम साइज के टमाटर, साथे आधा चम्मच लहसुन के पेस्ट। एहिके हम कनि 2 मिनट के लेल आरो भूजि लेब, जब तक कि टमाटर कनिक गलि नहि जेतै ताबे तक। एतऽ प्याज के टमाटर के साथ में 3 से 4 मिनट जते भऽ गेल छै भूजैत, एकर कलर हल्का चेंज भऽ गेल छै, देख सकै छी। ताहिके बाद एहिमे हम राखि लै छी आलू। एतऽ हम मीडियम साइज के 5टा आलू लेने छलियै उसैन कऽ। 1 चम्मच राखि लेलियै नून। नून एतऽ स्वाद अनुसार कम बेसी कऽ सकै छी। नून राखि लेला के बाद एहि आलू के हम 3 से 4 मिनट के लेल नीक से भूजि लै छी आरो। ताहिके बाद एहिमे हम राखि लै छी मसाला सब। छोटका चम्मच से 1 चम्मच और कनिक राखि लेलियै हम हल्दी पाउडर, साथे 1 चम्मच मिर्ची पाउडर, 2 चम्मच जीरा धनिया मिक्स कयल वाला पाउडर। ताहिके बाद लहसुन पीसल वाला कनिक पानि छलै से 2-3 चम्मच जते राखि लेलियै पानि। आब एहिके चलैबते हम 5 मिनट के लेल आरो भूजि लेब। मसाला सबके साथ में भूजैते तऽ आलू के 5 से 7 मिनट जते भऽ चुकल छै, तेल सब सेपरेट होबऽ लागल छै। आब एहिमे हम राखि लै छी पानि। पानि एहिठाम आवश्यकता अनुसार कम या बेसी राखि सकै छी। ताहिके बाद एहिके एक बेर नीक जकाँ से मिक्स कऽ लै छी, तब झाँपि कऽ हम बरकऽ देब 5 से 7 मिनट के लेल। तरकारी के बरकैते तऽ 7 मिनट जते भऽ गेल छै। ताहिके बाद एहिमे हम उघारि कऽ राखि लेलियै गरम मसाला आधा चम्मच। आब एहिठाम हम गैस ऑफ कऽ देलियै। ताहिके बाद एतऽ चलै छी आटा देख लै छी। आब आटा के ढक्कन हटा कऽ एतऽ हम नीक जकाँ से एक बेर आरो सानि लै छी। आटा नीक जकाँ से सानल रहै छै तऽ पूरी नीक से फूलै छै। ताहिके बाद एतऽ हम छोट छोट लोई बना लेब। पूरी के लोई अहाँ अपन पसंद के हिसाब से छोट या नमहर बना सकै छी। जे साइज के अहाँ पूरी बनेबै ओहि साइज के। एतऽ हम ठीक कऽ के पूरी बना रहल छी, नहि बेसी छोट नहि बेसी बड़का, ताहि दुआरे लोई हम एतऽ ठीक कऽ के बनेलियै। ताहिके बाद हाथ में राखि कऽ एहिके कनिक नमहर बना लै छी। एना कऽ कऽ नमहर बना लेलासँ पूरी बेलऽ में आसानी होइ छै। ताहिके बाद एहिमे राखि लेलियै कनिक तेल। पूरी बेलैत काल कहियो भी तेले के यूज करब। आटा के परथन लगा कऽ बेललासँ तेल में ही आटा के कारी कारी बैस जाइ छै आ पूरी के ऊपर सेहो आबि जाइ छै, जेकि देखऽ में नीक नहि लगै छै आ तेल खराब भऽ जाइ छै। एहिठाम हम पूरी बेल कऽ तैयार कऽ लेलियै, देख सकै छी। एतऽ पूरी एकदम नीक जकाँ से बेला गेल छै, नहि बेसी मोट नहि बेसी पातर बेल लिअ। अहिना कऽ जे बचल छलैए सब पूरी बेल कऽ हम पहिले तैयार कऽ लेलियै। एहिठाम हम लोहिया में तेल धऽ देने छलियै गरम होबऽ के लेल आ कनिक आटा राखि कऽ तेल के सेहो हम चेक कऽ लेलियै। 3 से 4 मिनट के बाद तेल नीक से गरम भऽ गेल छै। ताहिके बाद एहिमे हम राखि लेलियै पूरी। पूरी रखैत के साथ एहिके नहि चलेबै। पूरी जब हल्का हल्का फूलऽ लगतै ताहिके बाद एहिके दबाबैत तेल के अंदर धकेलबै, जैसे कि पूरी नीक जकाँ से फूलै छै चारू तरफ से एक नाश के। ताहिके बाद एहिके हम पलटि लेलियै, देख सकै छी एक साइड से ई पाकि चुकल छै। दोसरो साइडसँ गोल्डन ब्राउन होबऽ तक एहिके हम पका लेब। एहिठाम पूरी दुनू साइडसँ गोल्डन ब्राउन भऽ कऽ पाकि चुकल छै। ताहिके बाद एहिके निकालि कऽ हम राखि लेलियै टिश्यू पेपरके ऊपरसँ। सेम प्रोसेससँ जे बाकी बचल छै तहू पूरी सबके छानि कऽ हम निकालि लेब। पूरी बनबैत काल नॉर्मली 2-3 टा बातके विशेष ध्यान देबऽ पड़ै छै। आटा कनि कड़ा सानबै तऽ ई पूरी फुललाके बादो जल्दी नहि सुटकै छै, फूलल फूलल पूरी बनै छै। आ तेल रखलासँ ई पूरी कनि क्रिस्पी बनै छै, ऊपरसँ क्रिस्पी आओर अन्दरसँ ई सॉफ्ट बनै छै। एना कऽ कऽ बहुत परफेक्ट पूरी बना कऽ तैयार कऽ सकै छी बिना कोनो मिस्टेकके। एहिठाम वीडियोमे देख सकै छी, सब पूरी कते नीक जकाँ से फूलि गेल छै आ ई जल्दी सुटकबो नहि करै छै। आब एहि पूरीके हम प्लेटमे राखि कऽ सर्व कऽ लेली हँ आलूके तरकारीके साथमे। एना कऽ कऽ पूरी आलूके तरकारीके साथमे बहुत टेस्टी बनै छै। यदि पूरी तरकारीके रेसिपी नीक लागल हैत तऽ वीडियोके लाइक करब। हमर चैनल पर नया छी, पहिले बेर ई वीडियो देख रहल छी, तऽ चैनलके सब्सक्राइब करब आ अपन साथी सबमे सेहो ओहि रेसिपीके शेयर करब। साथे कोनो किसिमके सलाह सुझाव हेतै तऽ हमरा कमेंटमे जरूर बतायब आ साथे कोनो रेसिपी देखऽ चाहै छी, सेहो हमरा कमेंट करब। ई वीडियो लास्ट तक देख कऽ साथ देबऽ के लेल बहुत बहुत धन्यवाद। आब हम फेरसँ भेटै छी दोसर वीडियोमे दोसर रेसिपीके साथ।